आइ तऽ बाबू गेल छै कि खस्सीके माँस हेतै कि मुर्गाके माँस हेतै कि कथीके बक पाठी ताठीके माँस हेतै। आइ तऽ हम एक छिपाके खेबै। ताले मसालाके हरेक सामान ओरिया कऽ राखि लै छियै, पीस पासि कऽ राखि लै छियै। कहलकै आबै चौकपर सँ, कते टाइमे लगतै चौकपर सँ आबै लए। ताले रङ्ग बिरङ्गके मसाला पीस कऽ राखि लै छियै। आइ तऽ अधिकरसँ खेबै। नया साल छै, तुरन्ते बार बार आबै छै, सालपर एक देब आबै छै। ई बुढ़िया, ई बुढ़िया आनै देतै? कहियो नहि आनै लए दै छै। सब मसाला दए दै छियै अपन। ओए कनिया जी, 2022 happy new year year. Same to you husband ji, thank you. आनलियै कथी के मौसी? लाले लाल मांस छै, ये भर खरे काटलकै, कलेजिए जा बीच के लेने छी। कथी के मौसी से कहू ने पहिले हमरा। लोकल मुर्गा, लोकल। बाप रे बाप, तऽ कनि गाम घर में जे चरैत रहैया कनि गंदा गंदा सामान में जे ओ अथी आर खाइत रहै छै। जैसा नहि बाजू अहाँ फेरो, बुझलियै ने? चटगर से हम मसाला पीस के ओहिमे दै छियै। हाँ। आदि रसून आ कर लगा लगा तेल में खाली छानि छानि राखब आ तकर बाद भात पर गुड़िएबै। बियाह करै चाहिए। ई कतऽ के राखि देब? राखि दियौ ने साइडमे, पीस के तुरंत जाइ छियै, अथी करबै। कथी? कर लेबै। आ माय कतऽ गेलै ये? दुआरि पे हाथ कतौ। दुआरि पर? ओकरा नहि कहब मस्तो आनलियै, नहि तऽ छाती फाटि जेतै ओकर। जंग एटा के मांस छै, खाली जंग एटा यौ, के। अखन ओते नहि बाजू ने, हमरा मन दै जे ओहिना खा ले। नहि नहि, एकरा तरू बढ़िया सँ। तरै हे छी। नून आ हल्दी लगा के खूब लाले लाल बनायब। हाँ। खूब के लाले लाल तेल में खूब के कड़ कऽ देबै, कड़ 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 ये करते, तकर बाद दांत लगा क्रैक क्रैक मारबै, जलो दए देबै कनी। ए ओते जल नहि देबै, कनिए जल देबै, लधर पधर के नीन के। 2022 नया साल मुबारक हो, सबके घर में लक्ष्मी के वास हो, सब आदमी सुखी संपन्न से रहो, मांस बना बना खाओ। नीक मांस लेना कनिया चाहिए। ये कथी कनी दारू आनि लेब। नहीं ये की बात करे चाहिए, नया साल में दारू पीते आदमी? नहीं। नहीं, दारू सारू नहीं पियो, बुझलिए ना? ऐसे बढ़िया एक पुआ मुरही आनि लियो, दुनू प्राणी फ्राई मार के कनी मुरही, मुरही में कनी नून दे के आराम से अते खा लेबै नाश्ता में। हाँ। आ तो आ भात तकर बाद- जरा एक छिपा ला के खाएम। हाँ। आ हे माय के नहीं कहम अपना, बुझलिए? नहीं नहीं कहबै। बाबा, ओकरा कहबै तऽ ओहिना छाती ओकर फटि ओते जेतै। बुर लेल बुझै छै हम या ओते छै अथी। माय के कहते अपना लए आनलकै मांस, हमरा लए कुछो न, ओहिना अगर टेक मुरही कटतै। लऽ के आउ। जाउ ने मुरही आनि लाम ने, जाउ ने। आनब। हाँ जाउ ने तऽ आनो। एना करू ने। कहू ने। शुरू शुरू में जे छै से कनिया के तैर लिअ, कनिया के जे छै से भूजि लिअ। अहाँ ओकर कनियो टेंशन नहि लिअ, बुझलियै? हाँ। तोर भूज के फ्राई मार के अहाँ ताले मुरही लए के आउ, ताले हम रेडी कर के रखने रही। नया साल में ई ठिना छौड़ा सब काटे छलै, बाटी लगबै छलै। हाँ। एकटा बाटी हम ले ली, बढ़िया बढ़िया चूज कए के लेने छी। मुरही हम नेना आबी दोकान। जाओ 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 जाओ। बाप रे बाप, आइ तऽ हम बनमने आके खेबै, ओहिमे कोनो बाते नहि छै। ई बुढ़ियाके छाती तऽ फटि जेतै देखतै तखन मौसके। ताले ओ आबै छै घुमि फिर कऽ, ताले छमकि छमकि कऽ हम नीन नानि कऽ राखै छियै। गेलै ताले मुड़ी अन्दर भुजलो तऽ कमतीमे खा लेब ने। देख लै छियै मौस केहन मौस लए कऽ आयल छै। पहिले बुढ़िया नहि छै लाबै तऽ अपन मसाला पीस लेब। छोड़ि दै छियै, कोनो बासनो नहि देखै छियै। लए कऽ आबै दे बासन। झाँकि लै छी। कल के माउस आनि देने छी, बजर खसुआ हमरे ठकल भिर गेला। खाओ रे हमर बेटा, आइ देखी बथुआ साग लाबलक। पर कोना छी रामलाल ओए? तऽ बथुआ साग लाबलक हमर। अगे मैया। खुशी भेल छै फरन। अगे मैया। हाँ। अगे तखन से हल्ला करते नहि सुनै छी। कह ना। अगे हमर पार्टनर रामलाल कहाँ छै? सुझै नहि या पछाड़ी में जाओ ना। ओ हो, happy new year, happy new year, happy new year. चलू ने। ये हे, की भेलौ? पहले हमर से बात सुनू। की भेल? कहलियै हमरा माउस के आनि देने छी, ओ साग आनि देने छै बुढ़िया खातिर। हाँ हे, अहाँ तऽ देखू तऽ ओतऽ। हरार। देखू तऽ ओतऽ। ऐ, देखू ने। लोक सब सब मारै छै। करै छै केना एना? लोक के मतलब कथी? बारे एक किलो बथुआ साग। कहलियै कथी हमरा? से हम मुर्गा के मोस आनि देने छी लोकल मुर्गा के। बथुआ साग खेबै तऽ खाली शरीर में खूने टा बनत। नया साल में नया चीज खेना। हमरा से झूठ के बजलियै? वैष्णव के लागी बथुआ साग मौसे भेलै। यो मौसे हे। भेलै वैष्णव के, एहन वैष्णव अहाँके नजर में यऽ? पार्टनर। पार्टनर साथी। नया साल में यह सब करे छै, महिला के लागी बथुआ साग एक नंबर में आबै छै। डॉक्टर से पूछियो त। हाँ ठीक है। हे, डॉक्टर से की पूछबै? अहाँ नहि बेसी बाजू, बुझलियै ने? जब मियाँ बीबी बात करे छै ने, कोनो अहाँ नहि बाजू। अहाँ हम कहने छलहुँ ने मौस आने जाउ, तऽ हमरा के ऑर्डर देली सब मौस लए कऽ आबै छी? तरीका। आँखि में कथी भेल यऽ? उ देखू तऽ बथुआ साग के आँखि में की भेल यऽ? भरि हाँ? तार खेबै गे, भरि तार। सुन ना। आ केना के ये, भरि के मन कहू ने छै? अहाँ से हम झूठ बजलियै? मियाँ के लागी हम साग आनलियै कीन कऽ, हमर लागी कथी अहाँके मनमे कनियो? हे हे, कनियो तरीका। भेला गरम यऽ नया से कते दिन बाबै छै, हाँ? कनिया बाते न बुझ। सुन न पार्टनर रे। हाँ। माँ आनतियै तऽ कनिया या हम मात्रे खेतियै, आ साग आनलियै तऽ कहते सब गोरा खेते, एहिमे वैष्णव संकट के बात छै। जाउ ने भाई, अच्छे बा खाम, जाउ ने खाम, हम नहि खाय वाली छियै। यौ, बुझलियै? बाप रे। नहि छै खाय वाली। अहाँ नहि बाजू हमर लग, हाँ, हम कहि देलहुँ। ए, हमरा हे। नहीं सुनैता। क्यों ना ताकम ये, क्यों ना ताकम? 4 दिन से हम भात नहीं खाइ छलहुँ साग हाँ। खातिर। आ केना के रामलाल के मन भेलै हमरा लग बथुआ साग नेने ले, हम बड़ खुशी में छी। जाइ छियै और कड़गर से रसून देबै, सुखल ए, मरचाइ नहीं देबै। खाम, हम नहीं खाय ले देम। जाइ छी भैंस माल के ओकर बाद धए देम हम। ए, हाँ। भैंस माल ए, के अहाँ नहि बेसी बाजू। बड़ महग देलकै ए, साग। हम छीट छाट देम अंगना में। छोड़ने के ताऊ खैया गए। ए, हम नहीं खाय जे बथुआ ताऊ साग। खैया। ए, लाठी हमरा एहिसँ समझा नहीं। हे, हे, आइ कनी कथी कहै छियै? कथी कहै छियै? सागो के छीट बाप रे देलकै बाप। केहन साग छै। नया साल में इएह सब करे ला अथी कर लिया, तखन तो फोन करैत करैत मोबाइल के रिचार्ज सटि गेलै। हे तेरी का सुन न, काल्हि खिना जे अपना आर के हम अहाँ हमर पार्टनर तीनू गोरा पिकनिक पर जेबै। पिकनिक पर जेबै? तऽ पिकनिके पर। पिकनिक टिकनिक हमरा नहि बात करू, बुझलियै? ओते हम नहि बुझै छियै। ई तऽ मांस चुपचाप साग लाबू आ साग लए कऽ हम ए, आबै साग छी। नीक छै कि महग हे, साग हे। देने छै? ए समझाओ पार्टनर एकरा, समझा दियौ। ककर फोन आबैया? ककर फोन आबै बजैया? अरे पार्टनर नया साल में तो फोन की बहुत चीज ये तऽ अहाँ पहिने उपसा साग के दै छै, माल जाल के देलक। रहू ना साथी। कते महग बथुआ साग देलकै हँ। हेलो पार्टनर, आबै छी रे, नया साल मुबारक हो 2022। हे, हमरा नहि बेसी नहि बुझै, फोन लाबू आ फोन काटू तऽ बुझलियै? पहिला बात सुनू। केना सुन? पहिला हमरा मांस आनबै कि साग के हम फेंक देब देखियो जाके? देतै। से कहू। काल्हि खिना आनि दे धरो धर में, बाय गॉड। ए, बाय गॉड, अहाँके बाय गॉड महीना चलि गेल। लाबू बुढ़िया साग। आय हे, गोपाल का जाके को ना, ना, सुनू ना। महग छै, बारू छोड़ ना। सागो रह दियौ, मांसो मंगा दै छियै, हम चल जाइ चल छियै। चल चल। अरे, नहीं ये अहाँके बात पर विश्वास नहीं रहलै ये। अरे, राम नहीं राम। अहाँके बात पर विश्वास। अरे सुन ना, जो ओकरा लेख पौआ आनि दही गे, जो हमरा साग जा तक मांस नहीं आयत ता तक साग हम नहीं देब। आनि देबै। नहीं ये। नहीं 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 नहीं। देखी साग छिटियातै। हे जा यौ, तक नहीं आनि देबै ता तक अंगना में हल्ला उठत उठत, 1 2 3। हाँ, नया साल में बोलो से कथी ले गर्दन गोल करबी? जो एक पौआ आनि दही गे ओकरो। आनि देबो। हर हर खटके साग पटना रे। निकलै नीचे हाँ। कहले भरि एक पेट पौआ खा। आनि दै छियै। नहि तऽ ई नहि खेतौ, नहि खा देतौ। माइयो खुश, कनियो खुश, आ नया साल में सब खुश। सब हाँ, तब जो। अपना के देबै काल्हिखन जो पिकनिक ओकरो मनबै। आ लए तैयारियो एक करऽ पौआ पड़तै और पर हमरो में फोन आबै छौ चल तोरा। चल तऽ आनि दै टेंशन नहि तऽ नहि साग लिअ। हाँ, अरे एक पौआ नहि, आधा किलो चलो। अब भोग के देतौ ई, जो आनि नहि दे आबै छी, नहि आबै छी। ता जा। नहीं नहीं, तले तले लाबू ई राखि ए, दै। ऋण होइ छै तऽ जा हम तक खेबै मांस ना। नहीं एतै ना ता तक हम नहीं देबै। ना दे, रखा दही बुझली। हाँ। मांस ये दे दे एकरा, एगो गोहाली में मांस बनेबे आ तू जे छै में साग बनाई। ले ले आनि दे जो। ले, छोड़ दे, छोड़ दे। खसोगा खड़ा शंखनी नहीं तन मौस खौकी नहीं तन, जेना नैहरामे खेना नहि रहै, बेतर जरले रह सब चीज आत्मा जरल छौ मौस ला। जा तक मांस लए के नहीं देता तक हम नहीं कुछ करे वाला छियै, हम कहि देलकै। कते सोचने रहियै गोपाय मुरही जरा चटगर चटगर खाम, जी से पानि खसै छल ई बुढ़ियाके अपन स्वार्थ लागी मात्र। तब कहै छै बेटा छै ओकर, कथी हमर बात मानतै? एकटा बात नहि मानै छै बजरा खसुआ। आब दिन जा तक मांस नहि हेतै ता तक अंगनामे हल्ला उठते के उठते रहतै। हमहूँ छियै ने बीख देखै छियै केना करै छी। हँ ला ने बनेबै कनिया ताब। कथी कहै छियै यार? साग बनेबै। ओ बात नहि करू, ओतऽ से एहि गेट से बाहरे रहू अहाँ बाहरे। जा तक मांस नहि एतै अंगनामे ता तक अहाँके साग मिले वाला नहि यऽ। अगर नहि एतै एक घंटा में मांस, तब माल जाल के पेट में चलि जायत अहाँके साग। हाँ। एते पावर छौ तोरा? की लागी अहाँके? एहि टा के कथी खाइ लियै आइ साँझ जे चलि जेतै माल जाल एते महग बथुआ साग लए के आयल छै तोरा शौक में सुकराती दिया ने ए? देबो माछ आ मांस मिश्रण कए देबो खाय के। अयो अहाँके कथी लए झगड़ा मासु लए कऽ एलै हँ कहलियै घरमे नहि ओतऽ बाड़िएमे पिकनिक ओतै मनेबै मैया जो तऽ ओते खैया तो ए ले जो। 1 किलो लए कऽ एलियै। जो। बोला ओकरा बोलाबू तो हम जाम। मासु लए कऽ बैठल छै खेतमे कहलकै पार्टनर यही ठिना अथी करबै। छोड़ा मांस छोड़ के एते कुत्ता बिलाइ खा जेतै जो ओने चाटिया खैया बना। चल, तुरंत चाटियो। हम जाइ छियै साग छोड़बै। हम जाइ छियै कनि कते पानि लए छीट कऽ लऽ के के अहाँ जे छै से चली। कनि बर्तन लए लिअ आ मर मसाला सेहो लए लिअ तेल हम लेने कुछो नहि जायब। लए के जाम। सब नहि। ओहिना हम जाइ छी हमरा नहि हाथ अच्छा तऽ लिअ चलू हम कनि पानि लए कऽ आबै छी। पानि लए के आबै छी। खौकी नहि तऽ। हमर तन बेसी बुढ़िया नहि दादा छिपा लए के मार। ए, तसनी चमेटा देबऽ ने हमे आँखि मुँह केना होइए मछ खौकी मस माउस खातिर जान गमेने रहै छै एकदम परान जेना नैहरामे देखने ने रहै देखलकै बचुआ साकी अगर छाती एकदमसँ कर कर लगलै छुतर खा पड़ि नहि टहल लक्ष्मी। प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।